धीरे धीरे आ धीरे धीरे आबऽ दी हाँ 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 धीरे धीरे हाँ हाँ धीरे धीरे आबऽ दी हाँ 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 आ आ आ धीरे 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 नहीं ना कानू धीरे धीरे आबऽ दी हाँ हाँ गे माँ गे देखिए। माँ चल आउन हो रिक्शा देखे वाला भाई साहब हाँ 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 हे की भेल? रुकू ना देखै छी हमर बहू कोन है है की भेलै चुप कराउ ने ओकरा ई कथी ला कोन है आय केना में तऽ सब लोर बहि जेतै आय होठ सुखा जाएगा लोर सब बहि जाएगा तऽ फेर लोग सब की कहेगा ये कनिया गे चुपू माँ ना गे, तोरा बिना केना रहबै गे नहि ना कानू मन खराब भऽ अरे जाए की करबै आ जब ओहो राति में सुहाग रात मनबे के है दूध के उठतै यो है ना अरे आब माय के याद करै छियै से आब याद केला से गुजर कटत आँय वएह कहियौ ना जब अहाँ। तक नैहरा में छलियै तब तक माय छल आब ससुरा जाइ छियै आब सासुरे में अहाँके माय रहत आ बाप रहत आब से के भेलै हाँ। ई? आब सास माय के ससुर आब छोड़ि माय दियौ, बाप है बुझलियै? चलो चल बुआ हाँ। ढकेल हौले हौले ढकेलिया जरकिन बड है बुझ गेल हँ ढकेल ढकेल खींचू आयो हाँ। ई छाड़ा के आयो भाई ई साहब हमर बेटा भेलै ना ओ बेटा है हाँ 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 ओ इएह ताहि हमर दुआरे छोटका ढकलैया बेटा ने? है हाँ हाँ तऽ दुनू बाप बेटा रिक्शा पर रहै छियै की करू सरकार हाँ। देखे नहीं छियै हम प्यार नहीं चूमै छियै ओ तऽ हम बेटा के रखलू ओ बाबू अपन हा ढेकले बाबू, खातिर। गे माँ चल, गे चल, माँ तू बाबू ढेकले चल। बाबू चुप रहू ना बाप रे कथी लए यो कोन बाबू के बिना केना रहबै यो ढकेल ना तू आब बाबू के आशा नहीं करियौ अब से के आशा करू बाबू हाँ। अब सब कुछ हम भेली अहाँके अंडा खाए के मन हुए तऽ अंडा आनि देबै मुर्गा खाए के मन होतै तऽ मुर्गा आनि देबै आइ अब मैं बाबू के अथी छोड़ू नहीं ना करू बौआ मन ढकेल खराब भऽ ठीक से। जायत बाबू जरकिन हो बहुते ठीक से आ आ यौ यौ रिक्शा वाला हाँ भाई हाँ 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 देखियौ आ अरे हमर कनिया तऽ कन्नाइए नहि रोकि रहलै हन ये कनिया ये चुप भऽ जाउ ना अब किया कानै छी अहाँ एते नहि आँय ना कानो कथी लए ई कनै है ई जे कनै है तऽ हमरा करेजा हरै है नहि कानू मन खराब भऽ जायत बुझली नहि कानू कनिया आब नहि कानू आब कने की से करबै ई नोर सुखि जाइ है गे माँ गे माँ नहि कान नहि चल कानू। चल बाबू तोरा की भेलौ बियाह हमरो हेतै हाँ एते हमरो कानबे बत्ता छै आँय तू किया कानबिही तोहर बाऊ नहि कानतौ कते देर पर ई बाजल हन एते देर में हम टावर तर पहुंच गेल रही तू चल ढकेल नहि कानू ने मन खराब भऽ जायत हाँकू हाँकू गाड़ी रिक्शा हाँकू हाँ आबै दही धीरे धीरे एना में हाँ। मन खराब भऽ जेतै धीरे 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 भौजी के भौजी धीरे धीरे हाँ हाँ धीरे धीरे ठेल अहाँके भाई भौजाई हाँ, माय बाप कोई नहीं धीरे अब धीरे सब कुछ अहाँके से भेल हाँ सही अब कहया से- से कनिया कहियौ बुझली नहि कानू मन खराब भऽ जेतै अब अहाँके नहिरा से जरूरी नहीं है अब ससुरे काम देत अहाँके कनिया उएह ने कहै छियै चल बुआ ढकेल हाँ हाँ ओरिया कऽ चलेबै हाँ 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 माथा घुमैत होतै कहीं तें दुआरे हाँ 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 ये हमरा तऽ मन हुलियाइए आबै दी ए रिक्शा वाला ए रुको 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 हाँ ये। की भेला मन हुलिया है आय हाँ आरो आरो केना करे है मन हमरा तऽ चक्कर आबैया उल्टी जकाँ मन करैया हाँ हमरा कुछ खट्टा उट्टा खाय ला दियौ ना की भेलै सरकार की भेलै यौ रे यहाँ के एतऽ पर कथी ला मन ओकिया है हैं उ तऽ बोलेरो में मन ओकिया है लोग सबके नहीं आ रिक्शा में ए, कौन ए। हवा लगै है सरकार उतारू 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 उल्टी सब कथी ला उल्टी करते तऽ नीचा में करते ओ हाँ, जाउ तो जाउ की बताउ सरकार अहाँ के जे बैसे है से रिक्शे पर उल्टी कऽ दैत रहे एखन हमरा ई केना की भऽ गेलै यौ आय रिक्शा एक पर बार लोग उल्टी करे केलकै। लगलै क्या हुआ आय एना कहे कहे की आप जो है डैमेज हो गया आय पूछो पूछो ठीक से पूछियो बाजू ना बाजू ना केना यहाँ के मन करै है ये हमरा चक्कर आबै बड़ा जोर चक्कर अबै है। आरो आरो की होय है? खट्टा खाए के मन करे है। खट्टा खाए के मन करे। देखिए हमरा बुझाइए धोतिया सब बुझाइए कऽ देलकै एकरा। आँय लोक सब चाहै नहि है कि ढोरबा के बहुत दंदनाइत रहै। देखियौ राइते में बियाह भेलै हन, अखनी बिदगरी कऽ के लेलियै आ से देखियौ मन खराब भऽ गेलै। आँय ई कोनो डेनिया के है चालि, बुझलियै? हे हमरा बहू के देखियौ कऽ धऽ देलकै, एहन सुन्दर सुगा सन के ठोर बहू के आ धोथिया मौगी सब कऽ देलक, धऽ देलक। यौ आँय एकाएकी केना मन हिलो रहै यौ? आँय आँय कहियौ तऽ। एनियो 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 यौ सरकार यौ की कहै छी अहाँ? यौ ओकरा डेनिया सब नहीं केने है, बुझलू? डेनिया नहीं केने है? हाँ। नहीं, धोथिया निमझनिया सब वएह बुझाय कऽ देलकै हन। डेनिया आँय? जोगिनिया जे केने रहे है ना तो भूत खेलाय है। हाँ। दोसर रंग के बात रहे है, बुझ गेलियै? ई कोन बात कहै छी? लेकिन एकरा तऽ दोसरे रंग के बात देखै छी। कोन दोसर रंग के बात यौ? कोन दोसर रंग के बात? यौ उल्टी करनाय, मन चकरनाय, आ ई खट्टा मीठा खेनाय। हाँ। यहाँ के पता है कथी के लक्षण है? कौन कथी के लक्षण है? जब हमर ई पारा बेटा छल, हाँ हाँ, हमरा बहू के पेट में, ओ तो हमरो बहू के अनैते होइ छलै। बता छी अहाँ? आइ हाँ यौ ई राइते बियाह भेल है ना, अखनी बिदागरी कऽ के लऽ जा रहलियै हन, तऽ फेर बच्चा केना भऽ जेतै? चित वाला बात अहाँ कऽ रहलियै हन। यौ हम अनचित वाला गप नहि कहि रहल छी, बुझलियै? अहाँके पता है कलयुग चलि रहल है, कुछ भी भऽ सकै है। रे राइते बियाह भेलै हन आ अखनी बिदागरी कऽ के लऽ जाइ छियै, तकरा धिया पुता होतै? धिया पुता होइ है जे सोहाग रात के दिन कनिया दूध औंट कऽ मर्दाबा के पियाबै है, तऽ सोहाग रात मनबै है आ तब जाके जे बियाह बच्चा उच्चा होइ है। आँय? एगो गीत अहाँ सुनने छियै? कोन आँय? गीत? कोन गीत? पूजा से पहले प्रसादी बटाता, ओ आ केहू के चीज केहू खाता, उएह वाला पैर है। ई बात ठीक बात नहीं। नहीं नहीं नहीं, हमर बउअन बात नहीं है, बुझलियै? नहीं तो पूछ लिया हमरा सनक बहु सजन जे है ककरो बहू नहीं, बुझलियै कि नहीं? कलयुग है सरकार, कलयुग। अरे ठीक है, ठीक ठीक है, हाँ, पूछ पूछ के लिया। हाँ हाँ ये हाँ ये ई रिक्शा वाला मर्दाबा की कहै है? सही बात है। आय बता थी अहाँ? आय एहन बात भए नहीं सकै है। नहीं भऽ सकै तऽ अहाँ ठीक से पुछियौ, फेर से पुछियौ, मन ओकियाय के तऽ उएह है कन रे लक्षण। बियाह कहलियै जे सात फेरा होइ है ने, जे दुनू प्राणी गिनती कऽ के लेने छियै, ओहिमे को फेरा घटी नहीं है। देख बौआ, तोरा हमरा पर विश्वास नहीं होइ हो तऽ तू अपने पूछ लियौ, पूछ लिही। चाचा तू ठीके कहै छह, कियाकि जुग जमाना खराब है, कुछो भऽ सकै है। हाँ तें ने कहै छियौ। ठीक है ठीक है, हम पूछै छियै। ये हे कक्का जे कहै छथुन से ठीक बात है? आय बाजू ना, फेर गुबडी मारने है ये। ऊ की बाजू ना। बाजतौ रे? ऊ की बाजतौ? ऊ सच्चाई बता देतौ तोरा की? आय बतेतै ना, ओकर उगलबा लेबै हम मुँह में उंगली दऽ कऽ। ए बाजू, सही बात है ई लक्षण जे कहै छथुन कक्का जे ई सही बात है? आय किन्नो ने बतेतौ, किन्नो नहीं, बुझले? जे बाजू ना जल्दी। जे ऊ कर्म केने रहतै, ऊ रहतै पेट में तो किन्नो बता सकै रो? पूछ रहल छियै, पूछ रहल छियै अखनी। आय बाजू ना। आय वएह लक्षण है। बाप रे बाप, ऊ की बाजतौ? गुम है ऊ के की मतलब बाजतौ? वएह बात भेलै। तो तोरा की पता पता हौ? गे धोथिया, गे निमझानी, गे निराशी, आय गे जब एहन बात छलै तऽ हमरा किस्मत में किया सट लगे? आय हरगिज हम तोरा घर नहीं लऽ जा सकै छियौ, बुझला कि नहीं बुझला? तू अतै से जे घुमि कऽ चलि जो नैरा, बुझला? हम तलाक अखने से दऽ रहलियौ हन। रुक रुक, तोरा हम भाई के फोन कऽ के बजबै छियौ। छोड़ दे हमरा भाई के, नहीं कहू। कथी नहीं कहू हमरा भाई के? ओ तऽ तोरा हम अपना घर के रानी बना लियौ? आय कुकुरम करा के कतौ से एल हन रानी हम बनैयौ गे? आय रुक, नहीं कहू वन्ना हम नहीं कहू, हमर भाई सुनतै तऽ हम किन्नौ नहीं की रखबौ तऽ नहीं कहतै? रखबौ। जहन ओहन कर्म केलियै तऽ अहाँ ओहि कालमे नहि सोचलियै? आँय हेलो। हाँ हेलो मेहमान। हाँ आ जाय जी। ठीक ठाक पहुँच गेलियै ना? ए ठीक ठाक खाक पहुँचब। आय की भेल? जल्दी अहाँ फौरन आउ हमरा पास में, अखनी हम रास्ते में छी। किया की भऽ गेल जाबो? आय नहि कहू, अहाँके की गोड़ भेल पकड़ै छी। जाबो? की भेल? आ बहुत बड़ा बात भेलै हन। जल्दी हम करिया गाछी में छी। हाँ हाँ, पहिले करिया बचाओ। गाछीमे छियै? आय करिया गाछीमे कहलियै? हाँ हाँ, करिया गाछी में छी रोड पर। आबि रहल हाँ जल्दी छौ। बचाओ। जल्दी आउ। हर किस ने हम रह कहबै तऽ नहि रखबै, बुझियौ तऽ। आब ई तऽ रास्ता में छलियै तब ने बात के घुमा देलियै, नहीं तऽ गांव समाज के अंदर में जैते तऽ की कहतै? सही बात। ढोरबा के बहू केहन है जे आबिते मातर धिया पुता के जे लक्षण देखा रहलै है। उहे न गांव घर में तोरो दुस्तो आ तोरा बाबू माय के से दुस्ते। बाप रे, रे कते खर्चा कऽ के बाबू बियाह के छल रे बाप, ओहो सत्यनारायण भगवान के पूजा कऽ के। हैया आबि गेलो, आबि गेलो। हाँ मेहमान, की बात, कथी ले फोन करलिए? अभी तक अहाँ घरो नहीं पहुँचलिए हन। रे कथी ले पहुँचबै? किया, आँय? की भऽ गेल से? हम ई फूटल ढोल के लऽ जाउ अपना घर। फूटल ढोल? हाँ। की करलक हन? अभी तऽ भोर में विदे भेल हन, राति में शादी भेल हन, तऽ एने आउ। एके दिन में फूटल ढोल भऽ एने आउ, गेल। एने आउ। की भेल? फूल 500 टा मोबाइल नहीं देखाउ अहाँ। की आ कहबै तब? मोटरसाइकिल। कहबै तब ने की भेल से? की भेल? आँय? अखने से अहाँ के बहिन में उ लक्षण देखा रहलै हन। कोन जे लक्षण? लक्षण गर्भवती महिला के होइ छै, बुझलियै? कि अहाँ एहन बात बिल्कुल नहीं भऽ सकैया। जे नहीं भऽ सकै तऽ अपने से पूछ लियौ। अपने से पूछिए। हाँ। एहन बात किन्नो नहीं भऽ सकैया। रे पहिले पूछियौ यौ ना। सरकार, पहिले पूछ लियौ। हम पूछ लै छियै। हाँ। है, इधर सुन तऽ। पूछू। की सुनि रहल छियै मेहमान, की कहि रहल छथिन? हाँ बाज न, बाज ने, पूछि रहल छियौ ने हम, की सुनि रहल छियै ई? बाजि किया ने रहल छियै? गुम किया छै? की मेहमान जे कहि रहल छथिन सही बात छै? की तोरा एको रत्ती शर्म लाज विचार कुछ नहीं रहो? इज्जत मान मर्यादा के ख्याल नहीं भेलो? बताही तो, कनियो सोचे के चाही ना। बाप रे बाप, हो बुर गेला, बुर गेला, बुर गेला हो बाबू लोटिया तोहर बेटा के, बुर गेला हो बाबू लोटिया तोहर बेटा के। एहन कुकर्मी पुतौ तोरा जे मिलला, एहन कुकर्मी पुतौ तोरा जे मिलला, आ संगे संगे पगड़ी खसला का हो बाबू, बुर गेला तोहर लोटिया, बुरला हो बाबू तोहर लोटिया। मुँह की ताकै छियै तऽ से उठा के लऽ जाओ, बुझलियै? हमर नजर से नहि। सामने से हटाओ। नहीं मेहमान, एना नहीं करियो। हम एहन बहू के नहीं रखबै तऽ नहीं नहीं मेहमान, एना नहीं रखबै। करियो। कहाँ लऽ जेबै? दुनू घर के इज्जत के बात छै ने। एकरो अगर घुमा फिरा के हम लऽ जा रहल छियै तऽ सब की कहतै? अभिये तऽ तुरंत विदा भेलै आ फेर तुरंते आबि गेलै हन। ओ अहूँ अगर नहीं लऽ जेबै तऽ अहूँके ओतऽ सब गाँव घर के लोग सब दूसत। दुनू घर के इज्जत अहींके हाथ में यऽ अरे मेहमान। अपना चुनरी में हम दाग लगा लू? नहीं नहीं मेहमान, भाई, अहींके हाथ अहाँके में बहिन के इज्जत। दाग हम धो दू? नहीं नहीं, आब की करबै? जाओ यहाँ से, जाओ। नहीं, हम नहीं, लऽ जाओ। नहीं मेहमान, एना नहीं करियो। हे, आब एते अथी करे हकन तऽ की करबह? हम ही की करियो? ल ला, ल ला, चला, लऽ के बताइयो। चला। नहीं बुझै छै यहाँ काका, नहीं बुझै तक तू आइ केना लऽ लियै? देखै केहन गिरदान केने है ई। अब की करबह? आब की करबै? अब कुकरम कइए लेलकै तऽ ओकरा की करबी? शादी भेल, हाँ? आब एक बाद एकर इज्जत अहाँके हाथ में यऽ ने, आ पूरा दुनू खानदान के, अहूँके खानदान के, इधरो के इज्जत दुनू के अहींके हाथ में, अहीं बचा सकै छियै सबके इज्जत। ठीक है। इज्जत भेलै बौआ, बुझले? इज्जत भेलै, आब इज्जत के तोरे बचबै के होकऽ। हम हरगिज नहीं लऽ जाब अहाँके बहिन के। एने नहीं मेहमान, एना नहीं एने करियौ। सुन। की कहै छ? आस्ती से सोच, आस्ती से, बुझले? देखी आब ओ तोहर इज्जत भेलो, ओ तोरा घर के इज्जत भेलो, आ तू ओना ढंडोरा पिटबी तऽ सब जानि जेतै। तोहर इज्जत तऽ ओनाहिते अथी भऽ जेतौ, बदनाम भऽ जेतौ। आँय, घर के इज्जत घरे में दाबि के राख, बुझले? देख बौआ, बनल घर आ जन्मायल बेटा ककरो ककरो मिले है, नसीबे वाला के मिले है, बुझले? ताहि दुआरे आब लऽ चल, लऽ चल। के बुझलक अखन? के बुझे कोन? आय अखन तऽ तू हैं कि हम ही हैं? आ या या जय बौआ सब बुझे, और दोसर गोरा कोई बुझे है? चल चल, लऽ के चल। ठीक है काका, तू कहै छ तऽ हम बात के मान लेलियै, बुझल है? लेकिन ककरो नहीं कहिया ई बात। आहा, ई बात केना कहि देबै? आँय? बुझल है? हाँ, सही बात कहल। ई बात ककरो नहीं कहबा। चल ई बात हमरे तोरा बीच के रहे के चाही, गांव मोहल्ला में पता नहीं लगे के चाही, बुझला कि नहीं? ई बात हम कतौ नहीं बाजबै, अपना घरो पर नहीं बाजबै। तू कथी लए चिंता करै छ? ठीक। चल चल लऽ जइयौ। अहाँके लाख लाख धन्यवाद जे अहाँ सबके इज्जत बचा लेलियै। लऽ जइयौ। चलू। चलू कनी, आओ आओ बैसू। हमरे सन के इंसान इज्जत बचा लेलक अहाँके। चल बैसू रिक्शा पर। अजय बउआ अहूँ चल जाओ, चल जाओ घर। अहूँ बर्दा गेलू झूठो में। चल बउआ पाछे जाओ, ठेलिया जाओ। ठीक फोन छै। करैत रहब। हाँ फोन करैत रहब, अहूँ पहुँच जायब तऽ फोन करब। ठीक। जाओ जाओ जाओ। जा रहल छियै। रास्ता क्लियर कऽ दियौ। चल बउआ ढकेल। चल। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।